भाई मलहबार ओ भाई। ओ भाई। आई मलहबार मरबै बुआरी, खेबै मारा माछ। भाई मलहबार मरबै बुआरी, खेबै मारा माछ। यो झूनालाल भाई। ओ चुनालाल भाई। कहलहुँ आइ गाँव में पेठिया लगतै आ पेठिया पर देखै छियै बाहरी माछ सब, ओहो अन्हरा माछ रहै छै बड़ा बड़का। आँय, लोक सब बड़ा बड़का माछ खाय नहि चाहै छै। आँय, आ अपना सब जे माछ मारि के जेबै तऽ ओ ताजा माछ रहतै। आँय, आ ओहिसँ डबल रेटमे अपना सबके बेचैके छै आ पाइ कमाइके छै दुनू भाइके। की सहिए कहलियै भाई, बरफ वाला माछ कोई खाइ लए नहि चाहै छै। अपना सब जिंदा माछ लऽ जेबै तऽ छक्का उड़ि जेतै यौ। एकदम सही बात, सही बात। ताहि दुआरे कहै छी, खाली माता कमलेश्वरी के कहियो कि आ माछ एक टोकना पड़ै आ जाके पेठिया पर बेच दिए। मैया कमलेश्वरी हे, मैया कमलेश्वरी हे, तोरे कृपा से चलै छै घर संसार। मैया कमलेश्वरी हे, तोरे कृपा से चलै छै घर संसार। यो पार्टनर। हँ यो पार्टनर। यो ऊपरे ऊपरे बौएला से माछ नहीं पड़े वाला ये। से तऽ सहिए में कहै छियै। अरे माछ मारे के लेल नदी में पैसिए पड़त आ नदी में पैस के आ जाल फेंकबै तभिए माछ पड़त। से तऽ सहिए कहै छियै। लाउ नदी में पैसा से पहिले चलू ने एक चिलम महादेव मारि के आबै छी। एक चिलम गाजा देबै तऽ कहिते शरीर में गर्मी आबि जेतै यौ। हँ तऽ चलू एक चिलम मारने आबै छी। भाई मलहबा रे मारबै बुआरी, खेबै मारा माछ। भाई मलहबा रे मरबै बुआरी, खेबै मारा माछ। हलियन माय, एहि बेर गहन लगलै आ जते पबनौतन छै सब गंगा कमला स्नान करतै तभिए छठि पाबनि करतै, बुझलखिन? हाँ कनिया। सबके देखै छियै अपना अपना सास के गंगा कमला स्नान करावे ला लऽ जाइ है, ताहि दुआरे हमहूँ सोचलियै कि अपना सास के कमला स्नान करा दै छियै। हमरा मोन खराब यऽ, चलि नहि होइए। कथी लए हमरा नदीमे स्नान करबै लए लऽ जाइ छी? आँय, घरे पर कल पर एक लोटा ढारि देतौ रहए आ कनि गंगा जल छीट देतियै रहए। कैला लऽ जाइ छी? माय गे, चलो नहि होइ छै। हिनका कुछो नहि होत, उठत ना। अरे छठि पाबनि करथिन ना, ताहि दुआरे गंगा कमला नहाना जरूरी छै। अगर मन तन ज्यादा खराब भऽ जेतनि तऽ हिनका हम इलाज करा देबनि। आ जब देखथिन जे कमला कात आबिये गेलियै, चलो हिनका कमला कात में नहा दै छियै। किछु नहि हेतै। तू हे बुढ़िया काल छै। कनि हमर से बाहर रहै हँ, हमरा से के एनी टाइम शिकायत करत रहै छी कि तोहर बहू गहूम बेच बेच के मुर्गा खाइ हो, अंडा खाइ हो, मछली खाइ हो। तू हे घर में काल छै। नहीं तू रहबी, नहीं तू हमरा से के शिकायत करबी, ताहि दुआरे तोरा मरना जरूरी हो। कनिया, हमरा नहीं डुमा के मारू। हम तऽ केने एगो रोटी खा के रहै छलहुँ और आके हम की कहै छलहुँ। आब अपना बेटा के किछु नहि कहबै। कनिया, नहीं मारू डुबा के। बुढ़िया, तोरा नहीं मारियो। तू हे ते घर में कल छे आ तोरे खातिर हमर घर वाला फोन क के हमरा 10 टा गारि दैय, लेकिन हम तोरा छोड़बो नहीं। तू मरबी तभिए घर से काल हटतै आ तू जिंदा रहबी तो हम कोनो ऐश मौज नहीं कर पेबे। एहि दुआरे तोरा मरहे पड़तौ। हम आके की बिगाड़लो? हमरा नहीं मारू कनिया। हमरा की बिगाड़ली? डुबाओ। तू हमरा नहीं एनी कनिया। टाइम बिगाड़ै छै, एनी टाइम बिगाड़ै छै। छछिया कहि के मर मर। कोई जिया बचा दियो, कोई बचा लियो, आ कोई बचा लियो। तोरा नहीं बचै छौ। अब अब तोहर मौत फिरिया रहल हो। आइ हम तोरा बचा लियो। कत्ता जेबी तू? कत्ता जेबी? बचा लियो। बचा लियो, बचा लियो। बुढ़िया बुढ़ौरी, तू हे हमरा घर में जीना हराम केने छै। आइ धन संपत्ति सबटा तऽ हम आइ के छी। छी आब नहीं आते दिन तोरा हम प्यार से समझाबै छलियौ कि हमरा से के फोन क के नहीं पूछब त तू हमर बात के मोजर नहीं दै छली। आइ देखै छौ तोहर कोन बाप तोरा पैर पकड़ै छी। भगवान भगवान बचा लिअ। ये कनिया, ये कनिया केर कसैनी भऽ गेलै। भगवान कोई छियै, बचा लिअ। ओ भगवान, भगवान, भगवान बचा लिअ। हे भगवान, हाँ, बचा लिअ हमरा। भगवान बचा लिअ हमरा। आइ तोरा कोई भगवान नहीं बचेतौ आ ना कोई इंसान बचेतौ। अहाँके हम साउस लागो, हमरा अहाँ नहि डुबा के मारू। किया मारै छी? अहाँके हम की बिगाड़लहुँ हन कनिया? गे बुढ़िया धोछी, तू हमर सास लगबे। तोरा हम कहिया से सोचे छलियो कि तोरा मार दियो, लेकिन हमरा मौके नहीं मिले छलो। नहीं नहीं, आब नहीं, आब नहीं, गोर लगै छी। आ किया मारऽ चाहै छियै कनिया? किया डुबाबै चाहै छियै? हमे की बिगाड़लहुँ? कहिया से हम सोचे छलियो कि तोरा मारबो, लेकिन मौका नहीं मिले छलो। ओए मौका मिललो हो, ओए तोरा हम नहीं छोड़ो। या नहीं रहले बांस आ नहीं बसते बांसुरी। सब दिन का कांटा के हटा देलियै। आब हम अपन जिंदगी अपना हिसाब से जीबै। अरे जाइ छी परदेश से अपन गाँव, जाइते छुबै मैया के पाँव, मैया के चरण में चार धाम। हाँ, माई के चरण में चार धाम, जाइते छुबै माई के पाँव। जाइ छी परदेश से अपन गाँव, जाइते छुबै मैया के पाँव। न रे पिएंगे नहीं तो बुझक। जिएंगे नहीं। बुझक, एक मिसिया के धिया पुता सब छै आ दारू शराब पिए छै। ताहि दुआरे कहै छै गाँव के लड़का और शहर के लड़का में कते फर्क होइ छै। शहर में पढ़ाई लिखाई कऽ कऽ हर आदमी व्यस्त रहै छै, अपन काम धंधा करै छै, आ गाँव घर में देखक बैसारी में। आ हमरा तऽ बुझाइया ई सब पढ़ल लिखऽ वाला उम्र के बच्चा सब छै आ ई बुझक नशा पानी करते। ए लड़का, ए का कर रे? नशा पानी करता रे, भाग रे, भाग, भाग यहाँ से, भाग यहाँ से। ए लड़का, ए कोई बोलेगा नहीं मेरे सामने में। आ तोरी में। अरे तू झिंगुर काका के बेटा भेली ने रे? हाँ, हम उसी के लड़का है। बुझक, झिंगुर काका के बेटा भेलै। आ झिंगुर काका बेचारा ठेला चला कऽ, गाड़ी चला कऽ, केना केना जे छै से मोटा छोटा उघि उघि कऽ लोकके, आ तब जा कऽ मेहनत कऽ कऽ 2 गो रुपैआ कमेलकै, एकरा सबके पोसलकै पाललकै। आ अरे! देखक ई सब की कऽ रहल छै। आप मत बोलो, आप बाहर से कमा के आए तो हीरोगिरी दिखाइएगा मेरे लाल। अरे बाहर से जे छै मेहनत कऽ कऽ कमा कऽ घर जा रहल छियै, कोनो लूटि कऽ नहि जा रहल छियै। अरे हम मेहनत तो जानता ही नहीं हूँ, मेहनत किसको बोलता है। हम तो बस दारू पीते हैं और जीते हैं और रहते हैं। दे देखै छी दे दशा केहन छौ, एक लीवर के बुझाइ छै और पीबा भजे लीवर खत्म भऽ जेतौ रे। रे पढ़ाई लिखाई नहीं करता तुम रे? पढ़ाई नहीं करेंगे। हाँ? पढ़ाई नहीं करेंगे, शराब। देखी देखी रे, अरे कुछ हो जाएगा तो कहाँ से तुम्हारा गार्जियन जो है सो तुमको जो है, कहाँ से गार्जियन तुमको इलाज कराएगा? अरे छोटा कहीं का देखो, एते ही पीने छे। बट बोतल फेंक, फेंक बोतल फेंक। छोटा कहीं का नहीं तुम फेंक, फोड़ के दारू का बोतल फेंक दिए हैं तुम्हारा। हैं रे? हाँ? तुमको होश है जो तुम घर जा पाएगा रे? अरे होश हमको है? पूरा दुनिया का होश उठा के रखते हैं। बुझक, एकरा एते होश नहीं छै कि घर जा पेते। हैं, एते होश नहीं छै, एकरा घर पहुंचाबऽ पड़तै रे। हाँ। घर पहुंच जाएगा? हम पहुंच जाएंगे, आप जाइए, हमके लिए टेंशन मत लीजिए, मैं अपने मर घर सरबा, मर, चले जाएंगे। मर, मर, अरे, मर, पी ले, मर, पी ले। मर। ओ मोर रानी। की हेतै गाँव के भविष्य पता नहि लगै छै। एतुका लड़का सब जे छै, एकरा सबके कोनो लक्ष्य नहि छै जे जीवन में की करऽ के यऽ। गाँवमे रहि कऽ गलत संगतिमे आबि कऽ नशा पानी सीख लै छै आओर इएह सब बैठ कऽ नशा पानी करैत रहै छै। जाइ छियै एकरा समझेबै माय बापके जे एकरा पर ध्यान देतै। बारह दिन पर आसिन में आबै छै घर हमर बर सखिया, हमर बर सखिया, रबै सैया के साथ हरदम सखिया, रबै राजा जी के जरे हरदम सखिया। गे माय गे माय, हमर घर वाला आबै छथिन, सोचलियै बढ़िया से तैयार भऽ जाउ, कियाकि हमर घर वाला अयतै तऽ खाली हमरे देखै, सएह हम सोचै छी। आ हमर घर वाला जे पुछतै कि हमर माय कहाँ गेलै, तऽ हम कहबै कि अहाँके माय सिमरिया स्नान करे ला गेलक। अगर जे हमरा घर वाला के सच्चाई पता लग जेतै कि बुढ़िया के हम पानि में डुबा के मारि देलियै, तऽ हमर घर वाला हमरा जिंदे जला देत। ताहि दुआरे अगर एगो सच्चाई छुपावे के लेल हमरा एक सौ झूठ बजे के पड़तै तऽ हम बोलबै, लेकिन अपना घर वाला के सच्चाई हम पता नहीं लगे देबै। माय गे माय, ए हे आबि गेलहुँ अहाँ? हाँ आबि गेलहुँ, आ नीके रहू। बुझक माय के नजर आबि रहल छै। अरे माय होते ने एमरे ओमरे होते, बैसू। सही है। स्टेशन पर कते देर तक ठाढ़ रहलियै कि गाड़ी घोड़ा कोनो मिलते, लेकिन एको गाड़ी घोड़ा नहीं मिलले। बुझियौ। तब जाके पेरे पेरे ओतऽ से एलहुँ हम। कहाँ हमरा फोन करती रह, हम केकरो भेज देती रे गाड़ी लऽ के। आँय, अहाँ एको बेर हमरा फोन केलियै? नहीं केलियै। कोनो बात नहीं, चलाइयो जरूरी छै। लेकिन कहलहुँ माय नजर नहीं आबि रहल छै। जखन से अहाँ एलियै तखन से my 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 करै छियै, एको बेर अहाँ पुछलियै कि हाँ हमर कनिया केहन है नहीं है? खाली my माइये के अरे खाली पुछबै गुण कथी, गावा। कनिया तऽ देखाइते छै हाँ। कते सुंदर, खा पी कऽ धकड़ी भऽ गेलै, हम लकड़ी भऽ गेलहुँ हन। की बात है, बहुते सिंगार पटार केने छियै। अहीं खातिर सिंगार पेटार कैले छियै। हाँ। कि हमर राजा जी अयथिन ना तऽ खाली हमरे देखथिन। अच्छा, आ देखियौ ने अहाँ कते सामान सब अनलहुँ हन से, और अहाँ ले साड़ियो अनलियै ना, मायो ले हमरा आनलियै। ले साड़ी? हम्म। गे दाय गे दाय, हम तऽ अहाँके कहबो नहि कैली फोन कऽ के कि हमरा ले ए साड़ी हे लेके हे आउ। हे, ए देखिए, ए देखिए जी, कैसा लगा? ई केकरा लेल? ई केकरा लेल रहतै? ई अहाँ लेल छै। हमरा ई कलर नहि नहि, नहि, पसंद यऽ। नहि, अहाँ लेल रेड हमरा छै। ई अच्छा, ई नीक हम लागैया, तऽ दूगो पिंक लऽ कलर लेलियै, के। एहिमे कहलियै एगो मम्मी के दऽ देबै, एगो अहाँ पहिर लेबै, जे अहाँके पसंद हेतै अहाँ लोग के लऽ लिअ। लेकिन हमरा नहि बुझाइया मम्मी पहिरते नहि। ओ कहै छलै जे बुढ़िया वाला सब दिन साड़ी पहिरै छलै। हम कहलियै कि पाबनि तिहार आबै छै, एहि बेर बढ़िआँ रंगीन पहिरतै, लेकिन हमरा बुझाइ कथी कतऽसँ उठा कऽ लऽ एलै लाल पियर तऽ सब। बुढ़िया बुढ़िया वाला साड़ी ना पहिरतै कि ओकरा जवानकी वाला पहिरा चुप देबै? रह, सब दिन आँय? उजरे साड़ी नहि पहिरतै। कहबै मायके जे ई वाला पहिरै ला छठि मे, आ नहि हेतै तऽ बाजार लऽ जाकऽ बढ़िआँ साड़ी खरीदा देबै। ताय के ताय, मेला बढ़िया साड़ी बाजार जाके किनते, बुढ़िया धोछिया रहते तब ने साड़ी पहनते। आय, बुढ़िया के डुबा डुबा के डुबा डुबा के मार देलिए, अब तो बुढ़िया टिंगा उधर फुलबरिया चल गेलै, अब बुढ़िया साड़ी ये, पहिरे। कहाँ छी अहाँ? इम्हर आउ ने, एकरा राखि देबै पेटी में, ठीक छै? ला। और एहिमे सुनू, और एहिमे की सामान सब छै, तेल साबुन सर्फ सबटा लऽ लेलियै। सबटा हमही लगेबै ना, दोसर तेसर के बैठू लगेबै? इम्हर। आँय? कहलियै कि जे माइयो के निकालि कऽ दूगो साबुन दऽ देबै, सर्फ दऽ देबै। ओकरा देखैत रहै छलै हरदम खिचनी के बेमारी छै, साड़ी के तऽ कोन दिन कपड़ा तऽ कोन दिन जाजिम हरदम खींचैत रहै छलै, तऽ सर्फ 1 किलो मतलब एहिमे लऽ लेलियै हन, 1-1 किलो वाला 5 गो पैकेट, तऽ अपन चलैत रहतै। ठीक छै, हम खाना लगा दै छी। खाना? हाँ। खाना खाना खाना, हे भगवान, लिअ, खाना। पानि पीऊ, पहिले पानि पीऊ। सुनू ने एक बात। की? जब तक हम माई के नहीं देखब तब तक खाना पीना किछु नहीं खायब। पहिले माई के बजाओ, कहाँ छै माई? बुझियौ, माई एतऽ रहतै तब ने माई के बजा देब। हाँ। आँय, माई नहीं है एतऽ। अरे बाप रे बाप। माई गेलखिन हँ तीरथ करे ला सिमरिया। माई तीरथ करे ला गेलै हँ? हाँ, गांव घर के लोग सब जाय छलै ना, तऽ हम कहलियै कि माई के एली टाइम मोने खराब रहै, झुरझुराइते रहै छलै। लेकिन हम जे ओहि दिन फोन केने छलियै हाँ। तऽ माई तीरथ के बारे में कहाँ कहने छलै किछु? अरे माई भूल जाए है, बहुत याददाश्त कमजोर भऽ गेलै, कोनो बात जे बोलबै तऽ बिसरि जाइ छथिन। आ घरमे बैसल बैसल ओनाहु माय कहै छलै हमरा मोन नहि लागैए, तऽ हम कहलियै नहि मोन लागै छनि तऽ तीरथ कै आथिन, गाँव घरके लोक सब जाइ छलै ओकरा साथे पठा देलियै। कतऽ पठेलियै? सिमरिया। अच्छा, हाँ। तऽ माय सिमरिया गेलै हन। हाँ। आइयो अहाँके मायके बारेमे हम बुरा सोचबै? अहीं कहियौ तऽ। जतऽ हम रहै छलियै ने, जे हमर साथी सब छलै हन ओतऽ, ओ सब अहाँके बारेमे हमेशा शिकायत करैत रहै छलै हन। ओ घर पर एतऽ फोन करै छलै, एतुका आदमी सब ओकरा कहैत हेतै तबे जाकऽ तऽ ओ हमरा कहलक। हरदम हमरा कहैत रहै छलै कि तोहर कनिया तोरा मायके देखै लए नहि चाहै छौ, दबाइ बीरो नहि करा दै छौ, खाइ पियै लए नहि दै छै। लेकिन एगो बात आइ जाकऽ हमरा पता लागि गेल कि ओ सब गलत छलै हँ आओर अहाँ सही छलहुँ। आइ देखियौ, आइ के तीर्थ स्थान परमे भेजै छै साउसके? आँय, आओर अहाँ हमर मायके जे छै से तीर्थ स्थान पर भेजलियै, कतऽ तीर्थ करै लए गेलै? सिमरिया गेलै तीर्थ करै ला। यहाँ के धोचबा धोचनिया सब हमरा देख के जरैया। बेटबा 250 या 250 आ हम एते सास के सेवा पानी करै छी तभी हमरा देख के सब जरत रहैया। अरे भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। हम किछु कहलहुँ अहाँके? अरे फोन पर हम एहि दुआरे डँटै छलहुँ हन कि देखियौ बूढ़ माय बाप छै, कतेक जे छै से मेहनतसँ हमरा पोसलकै पाललकै, कतेक कष्ट काटि कऽ बेचारी अपने नहि खाइ छलै, हमरा पढ़ेलकै लिखेलकै खुएलकै पिएलकै। आँय, आ ओकरा हम अहाँ नहि देखबै, एगो बेटा पुतहु छै तऽ के देखतै? ताहि दुआरे फोन पर अहाँके डँटै छलहुँ। लेकिन आइ जाकऽ पता लागि गेल कि अहाँके लेकिन ज्ञान भरल अइ। आँय, केना ज्ञान अहाँ नहि साउसके हेतै, भे- नहि घर आँय, चलाबै केना अहाँ साउसके भेजलियै जे छै से तीर्थ करै लए सिमरिया? हम सोचलियै कि हमर सास के एली टाइम मन खराब रहै छलै, एली टाइम झुरझुराइत रहै छलखिन, तऽ पर बैठ के कहै छलै, हे कनिया, हमरा बैठल बैठल चौकी पर मन दिल नहि लागैया। तऽ हम कहलियै कि कथी ला घर में रहथिन, गाँव घर के लोग सब तीरथ करे ला गेलै सिमरिया। हम कहलियै चलि जाओ, पैसा देलियै 5000 रुपैआ। केकर पुतहु दैया सास के? आँय, वाह। आ हम देलियै 5000 रुपैआ, 2 सेट साड़ी कीन के देलियै, लहठी कीन के देलियै, सबटा कीन के देलियै आ बुढ़िया के विदा कऽ देलियै। आँय, आ तब हमरा पर अहाँ इंजाम लगाबैत रहै छी। हम एते कष्ट बस आब हमरा कतबो कोई किछु कहतै, हम कखनो ओकर बात नहि पतिएबै। पक्का? पक्का। बुझलहुँ, अहाँके बात सुनि कऽ हमरा पेट भरि गेल। आब चलू, भगवान करे कि हमर माय बढ़िआँ से तीर्थ करे। सैया मारल मरैया में गरैया माछरी, सैया मारला मरैया में गरैया माछरी, मारा माछ के रोज खाइ छै सैया काचरी, मारा माछ के रोज खाइ छै सैया काचरी, सैया मारल मरैया में गरैया माछरी, सैया मारल मरैया में गरैया माछरी। पार्टनर। हाँ पार्टनर। यो जखनी से महादेव देलिए हन तखनी से एकदम बम बम करे छै देह। केना ने बम बम करते देह यौ? आब एकदम नदी में पैस के आ तकर बाद घुमा के जाल फेंकबै तब देखबै कते माछ पड़ै छै। माछ तऽ बैठ के बहुते फंसते यौ। जय हो कमलेश्वरी मैया, जय हो कमलेश्वरी मैया। मैया हो कमलेश्वरी। ए पार्टनर। हो पार्टनर। मैया हो कमलेश्वरी, आ फेकै छी आ जाल फसिया बड़का बड़का रहुआ, आ तोरा चढ़े बालू ना हो मैया हो कमलेश्वरी। या जो पार्टनर फसल यौ। यो हैया देखै छै, घीचै छी जाल। देखियौ ने यौ। हाँ हाँ, रुक जाउ ने यौ। हाँ हाँ, की हथौड़िया देने छी? ए इहो में पकड़ा जाइ छै ये रोग सब यौ। एको गो पकड़ायल कि नहि? ए कए गो छूटि गेलै यौ। हो महाराज, नहि तऽ नहि अहाँ निपै जोकर छी, नहि पोतै जोकर छी, अहाँ कोनो जोकरा के नहि छी। अहाँ कोन जोकरा छियै यौ? ए, हम जोकरक नहि छियै, हम तऽ बहुत देबै छियै यौ। हम नहि बहुत देबै छियै यौ। ए। हम तऽ बच्चो दै छियै बहुके यौ। ए, बच्चा तऽ कुत्तो दै है यौ। एहिके मतलब कि कुत्ता बड़का महान भऽ जेतै? यौ पार्टनर, माछ पर ध्यान दिअ ने, की बाजै छै अंत संत। यौ माछे पर ध्यान दै छियै, कनि रमन चमन नहि भेल तऽ की भेल? रुकि जाउ, रुकि जाउ, जाल घीचै छी। घीचू घीचू आराम से। वाह, कहाँ फसलै यौ? कहाँ फंसल पार्टनर कहाँ यौ? फसलै? रुकि जाउ, ये पर और घुमा के ठीक है, फेंकै छियै। घुमाओ घुमाओ। ये जय हो मैया कमलेश्वरी, एहि बेर फंसि जइहा बुआरी। ये हाँ फेकल। आर कहीं के माछो छूटि गेलै। ओहो उह बाप रे बाप, बुआरी केहन केहन की भेल फंसल यौ छै। पार्टनर? ए बुआरी छूटि गेल यौ पार्टनर यौ। बुआरी छूटि गेल? हो, 5 किलो के छलै यौ। एहि बेर देखियौ ने, जाल पूरा भरल माछ है। ए, ए, हाँ पूरा बाप भरि रे के बाप। जाल में माछ। ए, या या या। ये ये ये। जय हो। ई बाप रे बाप, छूटि जाइ छै यौ। ई कथी देह में हमरा ठेकलै बुझक? ई कथी ठेकलै देखिए। अरे तोरी बहिनी, मुर्दा यौ, दोस्त यौ। भागू यौ। अरे भागू यौ पार्टनर यौ। बाप रे बाप, बाप रे बाप। यौ पार्टनर यौ, यौ मुर्दा है यौ, देखियौ यौ। अरे तोरी के बाप रे बाप, दहाइ तऽ आबै छै यौ मुर्दा यौ। सही बात कहलियै, सही बात कहलियै। मुर्दा सबके लोग की करे है गंगा कमला में सोझे फेंक देलक आ भसियत भसियत कतौ से कतौ भागि गेल। हाय हमरा मुर्दा देखियो तऽ आबि गेलै यौ। पटना लागै छै की कोई मारि के आ फेंक देलकै यौ। मारि के फेंक देलकै? हँ, तोर ने दहाइ देलै यौ। यौ हम तऽ कहै छी कि आब एतऽ से चलू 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 ने तऽ हम नहि अपना मारब सब माछ। चलू दोसरा घाट पर माछ मारब। हँ चलू। यौ हम तऽ जाल हैया है अहाँके देखছি कहाँ गेल? बेचै यौ। देखছি लऽ आबै छी एतऽ से चलि जायब। हँ चलू। दोसरा घाट पर जायब माछ मारै लए, एहि घाट पर नहि जायब। देखै छियै देखियौ मुर्दा है यौ। आँय मुर्दे छै यौ पार्टनर। यौ पार्टनर। हँ पार्टनर। एगो बात गौर करै छियै? हँ यौ। हैया देखियौ देखियौ पेट देखै छियै ऊपर नीचा करै छै। हँ सहिए में कहै छै पार्टनर ऊपर नीचा, यानी कि सांस चलते छै। हो खुक्की छेबे करे पार्टनर। रुक जाउ यौ, जिन्दे छै यौ। जिन्दे छै, सांस चलते छै। तऽ कुछ ऊपर यौ पार्टनर। ई के मारि के बुढ़िया के फेंक देलकै यौ? के फेंक देलकै से अपना सब देखलियै यौ। अरे तोरी के बुझियौ यौ पानि पी लेने छै यौ, कते भारी छै यौ। ई खींच के लाबू यौ, जल्दी यौ, जल्दी खींच के लाबू। हमरा बुझाय बहुते पानि पी लेलकै यौ। बहुते पी लेलकै, तोहन नहि नहि खिचा छै, भारी छै यौ। रुक जाओ रुक जाओ, पानि पहिले निकाले दिअ। हँ दाबू ने हे पातर। कमलेश्वरी मैया, जय हो कमलेश्वरी बूढ़ी मैया। बेचारी के बचा लियो बचा लियो। निकले जा निकले जा पास निकले जा पास। ए कमलेश्वरी मैया, बूढ़ी माई के जान बचा लियो, बूढ़ी माई के जान बचा लियो। जय हो कमलेश्वरी मैया। बुझाइया ई बूढ़ी माय नहाय ले आयल हेतै ते पैर पिछड़ि गेल हेतै, तें डूबि गेलै आ डूबि के देखियौ भसियत भसियत अपना सब लग एलै। आँय अपना सबके मिललै हन तऽ अपना सबके कर्तव्य बनै छै कि एहि बूढ़ी माताके जान बचाबी। अरे किनको माय रहै, माय तऽ माय होइ छै ने, ओनाहितो अपना दुनू गोटाके माय नहि छै, किया नहि हिनके माय समझी आ एकरा नीकसँ इलाज बारी कराबी। ओनाहितो कमला मैया भी चाहै छथिन कि अपना सब एकर जान बचैयै, तब तक कमला मैया अपना आर लग भेजलक हन। आँय चलू कोनो नीक डॉक्टर से एकरा इलाज कराबै छी। हमरा आशा नहि पूरा विश्वास यऽ कि बूढ़ी माता जरूर ठीक भऽ जेथिन। इटी जर हास बीती हुई कहानी को इतिहास कहते हैं। इटी जर हास बीती हुई कहानी को। ए सरवा की कर छी ओ पढ़ाई? हाँ। ओ आब रे बौरे संस्कारी बन गेले रे। हाँ भैया, तो ओहि दिना हमरा एक थप्पड़ मारला ना, हम ओहे दिना सुधरि गेलियै, ओहि दिन से पढ़ाई लिखाई स्टार्ट कर देलियै। चल बढ़िया तऽ भेलै जे सुधरि गेलै। हाल एकरा रखने आ मिठाई। अच्छा ठीक ठीक, एकरा रखने आ। बैठ आइए। एलियै तऽ कहलियै मिठाई लऽ कऽ जाइ छै तोहर बाबू के भेटे नहि भेल। जा रौ, घर दुआरि खाली बुझाइया, कहाँ छौ घर के लोक सब रे? हमर बाबू? अरे बाप रे, हाँ हमर बाबू तऽ दीदी गाँव गेलै। घर में कोई नहीं छै, सुनसान लगै छै। हाँ सब आदमी गेलै दीदी गाँव। ओ सब दीदी गाँव गेल था, तू पढ़ाई करै छला नहि? हाँ पढ़ाई करै छियै। हम तऽ बुझलियै तोहर बाबू मैं सब गेलहुँ हम सब सिमरिया, कियाकि गाँव घर के तऽ काफी लोग ने सिमरिया गेलै रे। सिमरिया कहाँ कोई गेलन हो? हैं? हमर मम्मी आर सब गेलन दीदी गाँव। अरे तोहर my बाबू सिमरिया नहीं गेलै, गाँव घर के तऽ काफी लोग गेलै हन ने, कियाकि हमरो my गेलै ने सिमरिया ओकरे सब साथे। हो तोहर my Simaria थोड़ी गेला? हाँ तब तोहर मम्मी के भौजी डुबा डुबा के कमला में मार देलका। पागल भऽ गेल कि की? दिमाग ठीक छौ कि नहि छै? अरे हमर परिवार तो ओकर दवाई बीरो खान पान हर चीज जे छै करै छलै, तऽ ओ किया पानि में डुबा के आय की? भैया हम कसम खा के बोले हम सहिए बाजि रहल छियै, ई बात हमहूँ सुनलियै हन, हमरो सब गाँव घर में कहै छै। मारबो चारि थोपी तऽ सीधा दाँते तोड़ि देबो हम सीधा। अरे हमर परिवार जे छै से हमरा माय के डुबा के पानि में मारतै? अच्छा ई बता, हा तू एल हन तऽ माय के दर्शन एको बेर केला हन? से तऽ माय के हम एको बेर नहि देखलियै। परिवार से पूछलियै तऽ ओ कहलकै ओ सिमरिया गेलै हन सब लोक सबके साथ। सिमरिया कोई गेबे नहीं केलन, तोरा विश्वासे न होता आब हमरा बात पर। अरे हमर माय के हमर परिवार पानि में डुबा के किया मारतै? मारतै किया नहि, ओकरा तऽ दुख दै छलै पता है, कए दिन बेचारी के खाना पीना नहि देलकै तऽ हमरा दुहारि पर आबि के सुतल छलै, बुझला ना? केनाहितो केनाहितो 10 दिन आबि के सुतलै हँ। हे भगवान, ई लड़का की कहि रहल छै? आ जब एकरा कोनो बात के पता हेतै तब तऽ ई सब बाजि रहल छै। आखिर की सच छै और की झूठ छै, ई बात के हमरा पता लगाबऽ पड़तै। हमहूँ जेबै, सैयो जेतै, मार्केट घूम लेबै ना, आ सैया के पैसा से बाजार घूम लेबै ना, आ सैया के पैसा से शॉपिंग कऽ लेबै ना। आब हमरा के रोके वाला है, के टोके वाला है? आँय आब हमरा केकरो से डर भर नहीं है। एगो बुढ़िया छलक तऽ उ एनी टाइम हमरा शासन में रखे छलक, कनिया एते रुपैया खर्चा नहीं करू, कनिया एहन साड़ी नहीं पेहरू, खूब नाचि ले तू, खूब नाचि ले आ नहि नचला तऽ अखने हम जे छै से नचेबो तोरा आरो और नचेबो तोरा। कथी कहै छी अहाँ? जते बात पूछबो सीधा सीधा जवाब दिहे। हमर माय कहाँ छै? अहाँके माय, अहाँके माय तऽ सिमरिया गेलक हन। हाँ, हमर माय सिमरिया गेलै। केकरा साथे गेलै हन? गांव घर के लोग सब जाय छलै तऽ हम कहलियै कि चलि जाउथ सिमरिया में गंगा स्नान कऽ लेथिन, ओनाहु छठि पबनी करतै तऽ छठि पबनी में बगैर गंगा स्नान कैले लोग केना पबनी तिहार करतै? आह, आह, आह। तोरा की बुझाइ छौ कि हम झूठ फूट जते पढ़ा देबै और ई बात सुनि लेत हैं, हमर बात समझ जेत? माथा छोड़ू, दुखाइया। सबटा केस उखाड़ लेबो। जल्दी बाज, जल्दी बाज, हमर माय कहाँ छै? अरे सही बात कहि रहल छी, अहाँ हमर बात के विश्वास नहि कखन तऽ करैत रहै छियै। सही कहने छी। हाँ, सही बात कहै छी। हमर माय के कमला में के मारलकै? कमला में? कमला में डुबा डुबा के के मारलकै? जल्दी बाज, हमरा माय के कमला में डुबा डुबा के के मारलकै? बात के कहि देलकै मर्दाबा के के कर माय के हम कमला में डुबा डुबा के मारली? गेधाय गेधाय, हम तऽ मर्दाबा हमरा छोड़तै नहि, जिंदा जला देतै। हम जेनाहिते पुछियो तेनाहिते कह, जल्दी बाज के हमरा माय के कमला में डुबा डुबा के के मारलकै? ई बात के बोललक अहाँके? के बोललक? नहीं, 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 ई बात के बोललक? जल्दी बाज। आ, आ, बताबै छी, जल्दी बाज। बताबै छी, बताबै जल्दी बाज, नहीं तो मार देबो तोरा। बताबै छी, जल्दी बाज। बताबै छी। नहीं तो मुंह के थुआ थुआ उड़ा देबो। मिनी हराम जादी, तोरा कमा कमा के हम पैसा रुपया भेजे छलियो हन, हैं? कि ओतऽ तू हमरा माय के तू ध्यान रखी है, समय समय पर दवाई भी रोग करबई है। हम एतऽ एतऽ एलो आशा में कि पबनी तिहार में घर जाइ छी, हैं? माय हमर पबनी करैया और तू ओहिसँ पहिले हमरा माय के बताबै छी, तू हमरा माय के कमला में डुबा के मारि देली। हराम बताबै छी, बताबै हरामी। छी। तोरे एहन नागिन औरत सब, तोरे एहन नागिन औरत पूरा घर के उजाड़ दै छै, आगि लगा दै छै। आखिर हमर माय के की दोष चले हन कि तू कमला में डुबा के मारली? आखिर हमरा माय के की दोष चले? तू की बुझली कि हमरा पता नहीं लगतै? हमरा गांव घर के सब लोग कहलक हन कि तू हमरा माय के कमला में डुबा डुबा के मारली, लेकिन तोरा मुंह से सुनै ला चाहै छियौ। जल्दी बाज, जल्दी बाज। बताबै छी, बताबै छी। कट्टा आ, खा के नहि, जल्दी बाज। बताबै छी, बाज। बताबै छी। बाज। हाँ। हमरा माय के अहाँके माय के कमरा में डुबा के मारली। अरे सास से सास जब ना रहता है, अरे एली टाइम हमरा शासन करे छला का, कन्या एते रुपया नहीं खर्चा करू, कन्या हमर बेटा बड़ा मेहनत से कमाई है, कन्या गहूम नहीं बेचू, कन्या चाउर नहीं बेचू, कन्या गैस पर खाना नहीं बनाओ, चूल्हा पर धुआं धुकुर करू, कन्या ओकरा से नहीं हंसी मजाक करू, ओकरा से नहीं बतियाओ, बाजार हाट नहीं जाओ। आय एहे दुआरे जे मौगी, तोरा माय के हम मार अगर देली। अगर ई बात तोरा कहलको एक गार्जियन के नाते तो तू ओकरा मारि देबही? एक गार्जियन के कर्तव्य बनै छै कि ओकरा घर के कोनो भी आदमी गलत करतै तो ओकरा पर शासन करै, कियाकि ओ हमरा से बड़ भेलै, घर के गार्जियन भेलै। और तू गार्जियन के साथ एहि तरह अगर बाप में बाल बच्चा के समझेतै बुझेतै तऽ एक मतलब कि बाल बच्चा बाप में के मारि देतै डुबा के पानि में। हाँ, मार देतै, मार देतै। हे भगवान। अरे ओ हमर सास छलै हम, माय हे नहि छलै। भगवान। हँ। हे भगवान, हमरा माय के की हाल के लगे भगवान। माँ, माँ, हम केकरा लए कमाइ लए गेलहुँ बाहर? हमरा कमा कटा कऽ की फायदा भेल गे माय? कथी लए तू हमरा बियाह केला? इएह दिन खातिर कि एक दिन तोहर पुतहु तोरा पानिमे डुबा के मारि देतौ, एक दिन तोरा पानिमे डुबा के मारि देतौ। गे माय, गे माय, हमर माय कते तड़पैत, कते तड़पल हैत पानिमे, कते पानिमे तड़पल हैत। माय ला बड़ मोह माया आ बीबी के लिए कोई मोह माया नहीं। जे हते हमर माय बढ़िया साड़ी पहनते, हमर मैं बढ़िया खाना खाते, हमर माय। गला घोट कर मार देबो अगर एक भी बार हमरा माय के बारे में कहला तो। निकल जो तो, निकल जो तो। ऐसा पहले के तोरा गला घोट कर मार दियो तो द्वार बैग लऽ के निकल जो और कहियो घूम कर नहीं आइए तो। हट हट। माय गे माय, माय, हमरा कतऽ एबै माय तू? हे कमलेश्वरी, हे कमला भैया, हमरा माय के बचा लेबे भैया। हे भैया, एहि बालक के ना तो ऐसा बचा लिया। हे भैया, हे भैया हमरा माय के किछु नहि होय, हमरा माय के बचा लेबै भैया। कमलेश यहाँ से भीख मांगे छी कि हमरा माय के किछु नहि होय। जेकरा क्लेश में रहे, जे कष्ट में रहे, सब दूर करबै। ओ जहाँ भी रहे ओ सुखी में रहे। हमरा माय के की आँच नहीं आवे, हमरा माय के देह पर कोनो आँच नहीं आवे, बचा लेबै कमलेश। अहाँ कोनो गलत जगह पर नहीं एलहुँ, सही जगह पर एलहुँ काकी। हाँ ई लिया खाना खाओ, खाना खाओ। अली लिया, अरे खाना खा लिया। हमर दोस्त गेल है दवाई आने ले, दवाई आनते अहाँ खाना खेने रहब, दवाई खा लेब, एकदम बिल्कुल तंदुरुस्त रहब अहाँ। नहीं खेम बाबू, आइ सात घर दुश्मन के नहीं हमरा सनक पुतोह दिए भगवान। बाबू एहन हमर पुतोह कसैनी छल जेना खसी बकरी के पकड़ के हलाल करे छै तेनाही हमर पुतोह कमला जी में जाके गोइत गोइत के हमरा डुबाबै छल बाबू, डुबा देलक केतनो। पैर की पकड़ै करबै छलै। काकी, की करबै, आइ काल्हि के पुतहु सब एहन हेबे करै छै। ओ पर घर के रहै छै ना, तऽ सास ससुर के की कदर बुझतै, की कदर बुझतै। बेटा यहाँ के नहीं ने कुछ कहैया। हाँ? बाबू नहीं कहलू, नहीं घबराउ। बेटा तऽ हमर सरबन बेटा छै, हमरा सनक बेटा तऽ कहै छियै ओ दाता दिन के सबके दिहे। हर समय फोन करे तऽ कनि बात करिए तऽ कहे माय खैली, माय केना छी, उठतो बैठतो हमर बाबू हमरा हरदम पूछे छल। बाबू के हम कहिया दर्शन देखबै, कहिया बाबू के मुंह देखबै से नहीं जाए। नहीं घबराउ काकी, नहीं घबराउ, अहाँ खाना खाओ, खाना खाओ। हमहूँ अहाँके बेटे दाखिल छी, नहीं तो हमरो माय नहीं यऽ, हमरो माय गुजरि गेल यऽ। की बताबू अहाँके, एगो परिवार यऽ, ओहो हर हमेशा नैहरेमे रहै छै। की कहै छी, अकेला हम अपने घर पर रहै छी। बेटा मलाह छी, माछ के कारोबार करै छी। बेटा हम तऽ इएह बुझै छी जे पूर्व जन्म के अहाँ हमर बेटा छलो, आइ जे छै से आइ हम तऽ साँस हमर छूटि गेल रहे। खाओ खाओ, लेकिन केना अहाँ बचा लेलियै से नहि जाय। खाओ काकी, खाओ खाओ खाओ। अरे खाओ ना, काने कथी लए छी, काने कथी लए छी। अरे आब कोनो चीज के घबराई के बात नहीं छी, अहाँ हमरे ओतऽ रहू आ हमरे लग रहू। हमर माय बाप नहीं या, हम अहाँके सेवा करै लए हम चाहै छी। हमरा कमलेश्वरी मैया देलक हन। कर बाबू, खाली हमरा बेटा के अरमान सब पूरा हैत। खाओ बेटा, हम अपनो बेटा के नहीं खिया दिए आ तब हम खाइ छलिए। चलू आइ हमर काया जुड़ा गेल बेटा। माय के मरला के बाद आइ प्रथम दिन अहाँके हाथ के हम खाइ छी, प्रथम दिन। लेकिन काकी हमहूँ अहाँके शपथ खाइ छी, अहाँके घर तक हम पहुँचा के रखब। अहाँ गाँव के नाम बताउ, कोन गाँव में रहै छी अहाँ? काकी ये दवाई आनि देलियौ। पार्टनर? हाँ हाँ। एलहक दवाई लऽ के? हाँ हाँ, दवाई लऽ के एलियै। लबा काकी, हैया खाना खा रहल है, आ खाना खा के आ दवाई खुआ। दू टाइम छै दवाई खाइ के। दू टाइम के खाइ के छै गोटी? हाँ पार्टनर, दू टाइम खाइ के छै। अच्छा अच्छा, देखियौ बाते बात में बिसरि गेलियै। अहाँ काकी अपना गाँव के नाम बताउ तऽ, अहाँके बेटा के की नाम यऽ सेहो बता दिअ हमरा। हमरा गाँव के नाम चकवा। चकवा? हाँ। अच्छा काकी, चकवा चकवा। आ बेटा के नाम? हमर बेटा, बेटा के नाम दीपक। दीपक। पार्टनर? हाँ पार्टनर। कहलियौ हाँ कि चकवा गांव में पता लगा तो ई दीपक नाम के लड़का के छौ। से तऽ पता तऽ लागि जेतै। पता अपन बिरादरी के तऽ ओहि गांव में रहै छै ना। हाँ हाँ छै, कै गो फोन नहि छै। फोन कऽ के आ खिरा दी बात के। ठीक छै, दोस्त बहिन के फोन खिला दै छियै। हाँ, हाँ। तकर बाद पता लगेतै। ओ भैया उठा न हो। ओ भैया, भैया हम काकी के देखलियै। हाँ भैया हम काकी के देखलियै। तू तू हमरा माय के देखलही? हाँ भैया, हम देखलिए तोरा माय के। हमर माय जिंदा छै? हाँ, तोर माय जिंदे छै। हे कमला माता, हे कमला मैया, हमर पुकार सुन लेलू। हे मैया, पुकार सुन लेलू। हमर माय जिंदा छै? हाँ, जिंदे छै। कतऽ देखलियै हमर माय के तू? अरे चौक पर देखलिए, अपना गांव के तरफ आबि रहल छै। गाँव के तरफ हमर माय आबि रहल छै? हाँ। गाँव के तरफ हमर घर जरूर हुआ। आइ तक माय ला हम कतेक कतेक भेलला भेल चलू। अरे दुनिया में पगला सब कोई मिल सकैया, माय नहीं मिल सकैया। रे माय के हाल ओकरे सब पूछी जकरा माय नहीं छै। कतेक माय ला कलपै छै। सच्चे कहै छी, माय के तू देखली ने? हाँ भैया, हम सच्चे बात से अपना आँख से देखलिए, दू आदमी लोग के आबै छै। माय हमरा घरे एतै? हाँ। जल्दी चल। चल। जल्दी चल। चला। बेटा। मैं मैं कहाँ चल गेल छली तू मैं? अरे जखन हम बाहर से एलियो, सबसे पहले मैं हम तोरे को दे चलियो, लेकिन मैं जब तोरा हम नहीं देखलो तो हम बेचैन भऽ गेल। चलो हम अपन परिवार से पूछलो, हमरा साथ झूठ कहलको। मैं तोर पुतो झूठ कहलको, कहलको सिमरिया तू चलि गेली। लेकिन गांव घर के लोग सब पता लगले कि हमर परिवार तोरा साथ कते अन्याय केलको। मैं तोरा कते कष्ट पहुंचेलको मैं? बेटा, जब पूरा गांव के लोग तोरा कहबे केलको बाबू, तब बचले कि हमरा कहे के ले? मैं तू ठीक छ ने आप? बेटा, बाबू सरबन बेटा, अब तू मिल गल तो हमर प्राण सब वापस गेले बाबू हमर। हमरा पता चला मैं कि कमलेश्वरी मैया ना इंसाफी कहियो ने करती, हमरा अनाथ कहियो ने बनेती। मैं आई तू मिल गेला, हमरा सब धन बीत मिल गेल, दुनिया के सारा खुशी मिल गेल। अब हमरा कोनो चीज के कमी नहीं है। जेकरा पास माँ बाप के प्यार छै, ओकरा पास कोनो चीज के कमी नहीं छै। कोनो चीज के कमी नहीं छै मैं, कोनो चीज के कमी नहीं। ई सब के छथिन मैं? ई सब के छथिन? ई सब पूर्व जन्म के हमर बेटा सरवन सब छै। एही बच्चा सबके चलते हम आई दुनिया में छू बाबू, नहीं तो हमर सांस चलि गेल रहे। अब केना ने केना कमलेश्वरी माँ हमरा एहि बच्चा सबके यानी यह सब जान बचेलखुन तोरा? हाँ बाबू। सही बात कहिया भाई साहब। बहुत बहुत धन्यवाद भाई साहब, अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ हमरा भाय के जान बचेलू। अहाँ कते बड़का उपकार केलू। ई उपकार हम कहियो कहियो न चुका पायब, कहियो न चुका पायब। धन्यवाद हमरा नहीं कहू भाई साहब, धन्यवाद तो मैया कमलेश्वरी के करियो। आई हुनके कृपा से अहाँ के माय भसियात भसियात हमरा में टकरायल, आ जब हमरा में टकरायल तो हम उठा उठा के अहाँ के माय के हम डॉक्टर लग लगलहुँ, इलाज करेलहुँ, काफी पानि पीने छै। बताइए, अहाँके मारऽ वाला सब बड़ा बचाबऽ वाला होइ छै। अहाँ बहुत बड़ा उपकार केलहुँ हन। भगवान करे कि अहाँके कहियो कोनो चीज के कमी नहि रहै। हम कहै छी, अहाँ मांगू, की मांगै छी? अहाँ घर घराड़ी धन बीत हमर सब किछु लऽ लिअ, कियाकि दुनिया के सबसँ बड़ा संपत्ति हमरा माय के हमरा पास दऽ देलहुँ हन। अरे जै पत्नी कारण हम एते रने बन गेलहुँ, कमेलहुँ खटेलहुँ, श्रृंगार पटार ओकर कोनो चीज में कमी नहि देलियै, से औरत तऽ हमर भेल नहि। दुनिया में एके गो माहे बाप एहन होइ छै जे हर भला बुरा अपना बाल बच्चा के लेल सोचै छै। बाकी पत्नी तऽ कखनो बेवफा भऽ सकैया, कियाकि ओ दोसर घर के छै ने। कतबो ओकरा दऽ देबै जोड़ चीज के, कतबो ओकरा शौक मनोरथ पूरा कऽ देबै, ओ कखनो अहाँके धोखा दऽ सकैया। लेकिन माय कहियो नहि धोखा दै छै। माय, माय। बेटा। माय, तू मिल गेला गे माय। बाबू हमर। भाई साहब। बेटा। मायके तऽ ममता एहन अनमोल छै कि माय कतौ रहै लेकिन बाल बच्चाके प्रति मोह माया रहबे करै छै। भले अहाँके माय हमरा घर पर छै लेकिन हमेशा अहाँके नाम चर्चा लै छै। हमर बेटा केना हैत नहि हैत हर हमेशा सोचै छै। अच्छा तऽ काली नागिन तूहू आबि गेल है तऽ हैं तूहू आबि गेल कथी देखै लए एली हन? हैं अरे तोरा तऽ 80 मन पैल पड़ल हेतो कि हमर माय बचि केना गेलै ने। अरे तू तऽ एकरा तू तऽ एकरा मारि कऽ फेंक देने छली तब काली नागिन कथी लए? चल बैठ, हमरा माय के छुइया नहीं, हट जो। तोरा से हमरा कोनो रिश्ता नहीं, कोनो रिश्ता नहीं। मैं दोबारा एहन भूल नहीं करी। दोबारा नहीं, दोबारा नहीं। चलो फोन एतऽ सँ। बेटा के समझा दिन ना। जानै छी, जानै छी, जानै छी हमरा लए कते केलकै हैं? अरे अपने भूखले पेट रहलै आ पालि पोसि कऽ हमरा बड़ा केलकै, पढ़ेलकै लिखेलकै। तोरो माय ने तोरा ले लेते केन छलो? तोरा माय के अगर तोहर भाई भौजाई, तोरा भाई भौजाई अगर जाके ओकरा पानि में डुबा कऽ अगर मारि दै तऽ क्या लगतौ? है तेनाहिते हमरो माय छै ने गे। है हमरा से गलती हो गेल, गलती भऽ गेल। सही बात अहाँके कहैया। अरे जनैते अहाँके नैहरा में माय बाप यऽ तेनाहिते सासुरो में सास ससुर माये बाप के दाखिल होइ छै। ओकरा सेवा करैके चाही, ओकर कदर करैके चाही, लेकिन ओकर कदर की करबै? यहाँ तऽ कमला में जाके यहाँ और ये लेन माफी मांगे ले। पता छौ जेनाहिते एक बेर शीशा फूटि जाइ छै तऽ दोबारा जुड़ि नहि पबै छै, कतबो जोड़लाके बाद ओहिमे निशान रहि जाइ छै। तेनाहिते इंसान जब एक बेर विश्वास तोड़ि दै छै, विश्वासघात कऽ लै छै, तऽ ओ आदमी अगर कतबो सच बजै छै तऽ ओकरा पर कहियो आदमीके भरोसा नहि होइ छै। चल जो, जो एतऽसँ, हर तरफ निकल जो। बाबू सरवन बेटा, हमर कहना मानो, नहीं भगाहो। हमरा से गलती हो गेल। एते तोरा केलको तैयो जाके तोरा में ममता छौ? माफ कर देथिन माय। अगर बाल बच्चा कितनो गलती करे छै माय बाप हमेशा माफ करते आबै छै और करते रहे छै जिंदगी भर, लेकिन माँ बाप एक जिंदगी के लेल आगे भविष्य के लेल कुछ समझाबै छै तो वो अपन काली के रूप पकड़ लै छै। वाह, धन छै मैं, तू धन छै। हैं एते गलती केला के बाद भी तू ओकरा माफ कऽ देली और अपना शरण में रखलही, वाह। की करबै भाई साहब, अरे कहे नहीं छै सुबह के भूला चिड़िया अगर शाम के घर वापस चलि आवे तो ओकरा भूला नहीं कहै छै। देख लेलिए दर्शक बंधु, देख लेलिए अपना गांव घर में एहि तरह के औरत छै जे एहि तरह के अत्याचार करै छै। अहाँ सबके लोग हैत कि एहि वीडियो में देखा कऽ गांव घर में लोग सबके हम सब सिखाबै छियै कि साउस के ना मारल जाय, लेकिन एहन कोनो बात नहीं छै। हम सब ई वीडियो देखा कऽ सिखाबै नहीं छियै, बल्कि आँखि खोलै छियै कि एहन एहन काली नागिन सन के पुतहु सबसँ बचि कऽ रहू। बहुत एहन औरत यऽ, सब नहीं, लेकिन किछु औरत अखनो एहन यऽ जे साउस ससुर पर में अत्याचार करैया, शोषण दमन करैया, लेकिन एहन कखनो नहीं करबाक चाही। जेनाहिते अहाँके नैहर में अहाँके माय बाप यऽ तेनाहिते सासुरो में साउस ससुर माय बाप के दोसर रूप छै, ताहि दुआरे एहन कखनो नहीं हेबाक चाही। जेनाहिते अहाँ अपन माय बाप के ओतऽ पैर पकड़ै छी तेनाहिते सासुर में भी साउस ससुर के चरण दबाउ, नहि कि हुनकर चरण पकड़ि कऽ पानि में डुबाउ। दर्शक बंधु, अगर वीडियो अपने सबके नीक लागल हुए तो ज़्यादा से ज़्यादा लाइक करब, वीडियो के शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब। और जी हाँ, Facebook page A M film production के भी फॉलो करब, कियाकि फेसबुक पेज हमर सबके यऽ ए एम फिल्म प्रोडक्शन, जाहि पर में नया नया वीडियो सब रिलीज होइए, तो ओकरो अपने सब फॉलो करब। और फिर नया वीडियो देखबाक लेल अपने सब चैनल सब बनल रहब। फिर नया वीडियो लऽ कऽ मिलब एक साथ। जय मिथिला, जय मैथिली।